आइयो जखन हमर माय आबे तखनी अहाँके बाप सठिया जाय है की ट्रेन के हरकत करी देखो त केना जाके लग में बैठल है अरे की करबे ओकरो समधी समधिनी है का दुनू के अपन रहै है जेना जीजा तऽ साली के बियाह रहै करवा है दियौ ना बियाह केना करवा दी केना बात कहै छी फेर अहाँके बाबू की करतै अरे देखा है पहली बार सजनी के आंखों में प्यार टुन टुना टुन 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 टुना टुन टुन देखा है पहली बार समझीनी के आंखों नानी गे में नानी गे प्यार एगो आलू के तरुआ घुप तो किया खुआबै छी बाबू। हम ना खुएबै हाँ, बाबू। समझीनी बैगन के तरुआ खा लेती ओ लाठी बुलबा के लाज छलम नहीं लागे आओ बाबू की माने उठा बथाना पर उठा उठा जाओ बथाना पे चला अरे खोल के प्यार हमरा खोए देना अरे बात बात हम जाइ छियै दादे छाते की सामान बताए चले यहाँ खाए ला जा। चला बुझा चला कतऽ जाइ छी अहाँ नानी जाय गे दे हाँ तू खा लिया ना अहाँ तब प्रेम से खाओ बुझलिए आराम से खाओ आ कहली अहाँ के माय जे खा लेते ना तऽ आराम पंखा पर धऽ देबै चौकी पर से आ तू कतऽ जाइ छ चौक पर दही ले हाँ, आबै छै दही लऽ कऽ। हम बथाना तरफ जाइ छी कह बुझलियै चुपके से खा कऽ आ बथने तरफ आबि जायब हमहूँ चिन्ह गेलियै हमहूँ चिन्ह गेलियै हमहूँ चिन्ह गेलियै हमहूँ चिन्ह गेलियै हँ, हमला नानी के कला में बताने पर आबले अपने सोहारी भऽ गेल एते सजली धजली समधिनी से कनि हाँ ही करब आ से देखियौ बेटा पुतोह बेला रहल हन की बड़ गर्मी के कनि जाउ न फ्रिज में का दही लऽ लेबै एगो म्याला हमरा जाइ छै चौक पर से। लेना आबियौ लेना आबै। माय दाय हाँ कहलियै कि खाना बड़ा टेस्टी बनल छौ अच्छा बहुत दिन के बाद हमरा हाथ के खेलिए ना तें दुआरे माय दाय तेल वाला सामान जादे खा लेले से दुआरे गैस बनि गेलै दूर बहिरी कहीं के नहीं तो हमरा सामने में लाज नहीं होई हो खो जल्दी अभी और तो बाला के बाकी है क्या और खो दो पहले ठीक छै खो गे बहिरी आय पाक मुटकी ई हटा अब खा ले माय बा बचले हो खा ले खा ले दाय चोनाउ बनि गेलै बिया ने हमर बिया ने बुढ़िया कही के नहीं तो तू हाथ धो ले घर में आराम कर ले ले। अल्लाह पर खाना लेकिन बड़ा टेस्टी बनैले छै दाय खा के तऽ बुझी कि हमरा पेट भरि गेल माय आय जो तू घर में पंखा में आराम कर आ हम कनी बुढ़बा के बजा के खाना अच्छा, खुआ ठीक दै छी छै, बुढ़बा जो। खेलहु नहि छै जो, जो, जो। हाँ जो आराम कर तू जाइ छी कनी बुढ़बा के बजा आबै छी की कहते बुढ़बा मियाँ तऽ हमरा घरे से निकालि देला हन आय आँय, जाइ दे बाप रे कते पेट में जेना बुझाय ज्वाला टाइप के मारै है कते खिया देलक हमरा नाती आ, आ, बाप रे बा हम कहै छलियै कहै छलियै हमरा नहि खिला एते हमरा तेल मसाला नहि पचै है तभियो हमर बेटी जमा समय सब ठुस ठुस के खिलेलक की करू की करू आ, आ, बाप रे की करू कहाँ जाऊँ बाप रे बाप हमरा झाड़ा लागल है कस के कहाँ जाऊँ कहाँ जाऊँ बाप रे कतऽ जाऊँ हम नहीं जा- बाप रे बाप जत कते जोर से झाड़ा लागि गेलक हँ कतऽ जाउ ने हमरा बेटी अंगना में है ना हमर जमा है ना नाती है ना समझ है आया बाप रे कहै छलियै कहै छलियै हमरा नहि खिया एते कुछ कुछ के कुछ कुछ के खिया देलक आ एको बेर हमर बेटी नहि कहलकै कि शौचालय बनैले छी कि नहि बनैले छी कतऽ बनैले नहि बनैले हमरा कोनो था नहि लगल आ, आ, गे माय गे गे कहाँ जाओ गे आ, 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 बाप रे आ, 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 आ। हाँ आप जाके जरा बुझाया आप जाके पेट हौला भेल आ, बाप रे आप जाके जेना बुझाया पेट खाली भऽ गेल तखन से जेना बुझि पड़ै छलक हँ कि पेटमे हहोर मचाबैया होहोर मचाबैया आ, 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 बाप रे आब भऽ गेल भऽ गेल बाप रे बा ई कोन माउ के हमरा अंगना में घिना दे बाबूजी बाबूजी की भेल की बाप रे बा हाय का घिना दे अरे तोरी के। बाप रे के ये कैसे के धोछिया गे ए, बाप रे बाप, तनका देलक। बाप रे ये धोछिया गे ई कोन झरिया गे ताकि ताइ हम बुझबो नहि करियै कि केकर ए, बेटवा, खोपी, तू चल, तोरा छोड़बौ नहि, तू चल। पेट में लग देखबो न करै बाप छै रे बाप कथी कथी कर कथी ले गो मोटायल मौगी छौ या झड़ा फिट हमरा अंगना से भए गेलो हन। बाप रे हमरा अंगना में घेमर अंगना शौचालय है अहाँ सब बता भऽ गेली कथी बता छलै क्या बता गेले बाजार खसा को मोटकी के गार में अनरा हो गया कतौ बाजार जाय खसाउनी नहीं ता बाप रे बाप, कथी ला यहाँ सब अथी के छे हमर सास आयल है कना ना कहीं अरे तोरी के अरे बाप रे बाप साउस के नहीं पोछे छै त अपना अंगना में आगा हमरा अंगना में त्याग हो गई भाई तोरा ग्राम किया जेते होगा चल ना कचा दे चले शौचालय बने तोरा से डांट लेबो डांट ले भैया चल हमरा अंगना में होय का घिना नहीं, लगा नहीं, ई कहै छै पाती, कि पाती, हमरा पाती, पीछे में देखिए शौचालय बनल है मुंह से कह दै छियौ। कथी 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 के हमर सास आयल है बेस्ती नहीं करा कर कुटुंब साउस आयल छै भाई के जे तो दोसर अंगना भागै ले दिमाग खराब के हमरा दिमाग खराब छै खोती कचवा हमरा अंगना में छावा फुटल के तोरा अंगना में के? तेल मौगी छलै मोटकी मोगी हां अकर साउस छलै आहो बाबू मोटकी मोगी त आइ कन अपना अंगना में आयल एगो नानी अरे तो तोहर नानी है अरे तोरी के। अब केकरा दिया कहै छै हेक दर केकरा अंगना में बुझ हाय तू बटिया घर में घुसलो हो चला त देखाबे त कता हगल चल देखा दे छै कता हगल चल चला चला त हो चलू देखबै चल खाया कतौ आ ढेर मैला दैया कतौ कता हगल के देखाबे चल ना देखा दे चोरे देखाबे कता हे देखी कतौ हगल के देखी सुतल छलु त तो आबि के आगे में अथी कऽ देलक। वो त हम घर में से निक पर पर आबै छै बाप रे बा ठिका देलक घर में से निकल हमरा के ठल्लक से छड़छड़ा देलकै हन चली रे कोई जाग मछली लेकिन हागल के नहीं हागल के कर क्या गारंटी है तू तो के है गारंटी चले छै कि हमरे मामा हगल के हाँ हाँ उहे ना। बिना देख रहे यहाँ आप लोग आँख से देखले कैसन बात बा छी आंख से देख लिया है जब तक हम समझिनी नहीं कहो तब तक बात के पूर्वा से नहीं हो अहाँ सब देखा लिए ना चल अपन में से चलू चल चलू पूछै छियै चल भाई देखा भाई हाँ, चलू पूछै छियै हां चल बुझियो चलू अगर हमर नानी हगने है त हम अपने से खुल पिला के काट हां त फेर की देख ले केना पूर्वा से होइ छै आ त कता गेलै माय ये माय माय हां बोलाओ की दाइ की भेलौ घर में आराम कर दे अभी भाई ये मटकी तो छले ही है इहे सारी इहे छले छलै, इहे। एकरा पेट में कारण धले लगे मच्छी मारे झरिया धले छले या तो हमरा अंगना में जाके होगा धोछिया नहीं काली माँ एकरा अंगना में अहाँ हेक देलियै नहि माय देखिए, झूठ देखलिए, झूठ बाजैया देखलिए फेर झूठ देखलिए ना पाती पाती खा के भाई मारू बा मुंह फैला देबै कथी छै। बात? ए मांगला बोल उनसे तू दमाद कला फैला क्रिया खोता के बुढ़िया दमाद कला क्रिया खोता हम है बेटा पुतो वाली छी कि ये बात बोल हां अहाँ क्रिया करो बिना खाई लगलिए नानी तू तू अपन नातिया के क्रिया खाई तू हगली हम देखी देख हगलिए आई लो बाय हम सब झूठ बाप रे बोलै बाप ई समधिनी त घर हागली कना पटवारी बजे निकल बिछौनो गेल। पर चल गेल से नहीं कही घर आगली सौ से पटवारी खिला निकल गेल त बिछौनो के बुझियौ त बाबूजी नहीं बता हला करो चलो हम सब कर दे छी केहन भ गेल बा नहीं पचे तो नहीं खाई कर पचे तो खा ले हा जाके घिना देलिया तोरा हम कहै छलियै हमरा तेल मसाला नहि पचै है निकल को आ घर तू एको बार तऽ गेलै तऽ हमरा कहली कि शौचालय कतऽ बनल छै गलती ए तऽ तोरा अहाँ ने के छौ ना हगे के मन से त हमरा कहितौ लोटा में पानि ल के अहाँ के दिशा फिरा चुपे के रहू। गाछी में आय आ से दोसर गाय अंगना छेबे में ने रहि करा। गेलै, ई त ले, नहि की निकलै। करियै जोर से लागल छलै एना तऽ हम लोग चुप रह गजल गजल घर आगली गजल पटवारी निकल हाय आ देखिए हम चौक पर से दही लऽ के एलियन 1 किलो जे दही दे हमरा सास के खाइ चलो सब कर दे छी दालि भात तते पचबे नहि करे तते हमरा दिल में सपना रहे तऽ समधिनी से साठि गाँठ राखब कियाकि बहु सबेर सकाल मरि गेल आय आ से देखियौ से समधिनी हमर घरहगनी पटहगनी निकलि गेलै कऽ आय ओकरा पर दिल जेतै कनिको कनिको दिल जेतै ओकरा खातिर बुझियौ कि सोलहो सिंगार कऽ कऽ तैयार भली जे आइ हमर सपना पूरा भऽ जायत आय आ से देखियौ बेलरियाके देखियौ घरहगनी पटहगनीके दोसरा अङ्गनामे जा कऽ जे पग पारि देलकै आ हाकि देलकै ओनसँ के करतै बियाह के करतै कहियौ तऽ एहन एहन लोक होइ हइ।